नेपालमै पहिलो पटक विगत 4 वर्षदेखि अनलाइनबाट विभिन्न तयारी कक्षा सञ्चालन गर्दै आइरहेको इन्स्टिट्युट हो स्मार्ट जीके अनलाइन इन्स्टिट्युट। हामी लोकसेवा, बैंकिङ, सुरक्षा निकाय, शिक्षक सेवा लगायत विभिन्न तयारी कक्षाहरू सञ्चालन गरिरहेका छौँ। हाम्रा सेवाहरू पाठ्यक्रममा आधारित विभिन्न अनुभवी तथा दक्ष प्रशिक्षकद्वारा कक्षा सञ्चालन गरिने, हरेक दिन अनलाइनबाट परीक्षा सञ्चालन गराइने, हरेक दिन बिहान र बेलुका कक्षा लाइभ सञ्चालन हुने र रेकर्डेड भिडियोबाट पनि प्र्याक्टिस गर्न सकिने, प्र्याक्टिस ओरिएन्टेड कक्षा सञ्चालन हुने, साथै पिडिएफ नोट उपलब्ध गराइने, प्रिन्टेड मेटेरियल्सहरू पनि प्रदान गरिने, नेपाली र अङ्ग्रेजी भाषा दुवैमा नोटको पनि व्यवस्था, फेसबुक पेज र आइडीबाट निरन्तर तथा पूर्ण रूपमा फलोअप गरिने, गुगल क्लासरुमबाट होम असाइनमेन्ट प्रदान गरिने र कापी चेक गरिने। यस्ता धेरै सुविधाहरू छन् जसले तपाईँलाई साँच्चीकै आफ्नो लक्ष्यमा पुग्नमा मद्दत पुग्नेछ। हामीसँग जुड्न चाहनुहुन्छ भने तल उल्लेखित नम्बरमा सम्पर्क गर्नुहोला। प्रणाम, नमस्ते। हम ध्रुव स्मार्ट टक टीवी टुडेसँ प्रसारित होइत छी आ एहिमे स्मार्ट टक जे कि स्मार्ट कैरियर एकेडमी काठमाडौँ द्वारा प्रायोजित कार्यक्रम अछि, ओहि कार्यक्रममे फेरसँ उपस्थित आइ भऽ गेल छी हम ध्रुव आ हमरा लोकनिक अतिथि लक्ष्मण राम जे शाखा अधिकृत छथि मध्य प्रदेशक महिला बाल बालिका युवा तथा खेलकूद मंत्रालयमे अखन आ ओहि लगायतके खेलकूद युवा तथा खेलकूद शाखा लगायतके शाखा सबमे अखन जिम्मेवारी निर्वहन करैत आयल छथिन। तऽ हम हिनका सबसँ पहिने स्मार्ट टॉकमे बहुत बहुत स्वागत अछि लक्ष्मण जी। जी धन्यवाद। सम्पूर्ण गोटेमे नमस्कार। आजु कार्यक्रम ई टीवी टुडेसँ देखनिहार सब गोटेके और स्मार्ट टॉक देखनिहार सब गोटेके हम लक्ष्मण रामके तरफसँ शुभ बिहानीके फेरसँ नमस्कार। बहुत बहुत फेर स्वागत करैत हम सीधा प्रश्न दिस जायब चाहब। जी, अहाँ जाहि समुदायसँ छियै ओहि समुदायके अखनो सामाजिक न्यायसँ कतहु ने कतहु वञ्चितीकरणके अवस्थामे छै आ ओ एकदम पाछा पड़ल अवस्थामे छै, ताहिमे हाकिम बनि कऽ घुमि रहल छियै ने अखन, की अनुभूति कऽ रहल छियै? जी बहुत खुशी लागल। अपने जे हाकिमके उपाधि देलहुँ होइन। अपना समुदायके बात कयल जाय तऽ हम खास कऽ कऽ अपना सबके तराई मधेशमे महरा, राम, मोची ई सब थर होइ छै। एकटा चमार जातिसँ बिलोंग कयल जाइ छै, ताहिमे हम वही समुदायसँ चमार जातिसँ बिलोंग करै छी। जहाँ तक समुदायके कुरा समुदायके बात कयल जाय तऽ अपना समाजके बात कयल जाय तऽ अखनो तक हमरा समुदायमे खास कऽ कऽ मतलब वञ्चितीकरणवला समुदायमे जेना चमारेके बात नहि कयल जाय, आरो आरो जाति सब जेना मुसहर, दुसाध, चमार, खतबे खतबे, जेना अखन तत्काल बिन मल्लाहके सेहो राखल गेलै, जी ओहो जी सब जी एक तरहसँ निश्चित निश्चित शिक्षासँ मतलब बहुत पाछाँ पड़ल हेतै, एक आध हेतै है ने, ओ दोसर बात छै। मुदा समग्र रूपमे देखल जाय तऽ कतहु ने कतहु पाछाँ पड़ल छै। पाछाँ पड़ऽमे एकटा बहुत विशेष हाथ अखनके समयमे आर्थिक अवस्था कहबी तऽ खासे लगभग लगभग खाय लए पुगऽके अवस्था लगभग लगभग प्रायः सब गोटेके भऽ गेल छै ने। मुदा अखनो तक जे शिक्षाके अवस्था छै जे एकटा समाजके ओहन किसिमके हिट नहि कऽ रहल छै तेना हमरा बुझा रहल है। धीरे धीरे तऽ ईसब मतलब किछु ने किछु प्रगति भऽ रहल छै, मगर जाहि रफ्तारमे होबऽके चाही ताहि रफ्तारमे अखनो हमरा जेना बुझऽमे अबैए जे नहि नहि भऽ रहल छै। एकर जे मतलब प्रत्यक्ष उदाहरण छै जेना सरकारके विभिन्न तह तबकामे जे अखन तक पहुँच नहि छै, ताहिसँ बुझा रहल अइ जे अखनो तक कतहु ने कतहु हमसभ हमरा सबके ई समुदाय कतहु ने कतहु हमसभ पाछाँ पड़ल छी या तऽ पारल गेली तेहन किसिमके जे बुझा रहल अइ। कतऽसँ अध्ययन प्रारम्भ केलियै आ अखन एहिठाम धरि पहुँचलियै, अपन यात्रा वृत्तान्त कहियौ ने। जी, सबसँ पहिले अपन हम परिचय देबऽ चाहब। नाम तऽ कहिए देलहुँ हेँ। घर हमर भेल साबिके धनौजी गाविस वार्ड नम्बर 9, मुदा अखनके धनौजी गाउँपालिका वार्ड नम्बर 2। हम मावि स्तरके क्लास 10 तक, कक्षा 10 तक हम श्री मावि दूरी प्रवाहसँ अध्ययन पूरा केलहुँ। तकर बादमे +2 पढ़ऽला बीचमे एक साल किछु घटना कारणसँ गैप हो गेल, गैप भऽ गेल। तकर बादमे यूनिवर्सल एकेडमी जे सङ्कट मोचनमे चलै ओहिसँ हम +2 पास केली। तकर बादमे बैचलर नाइट कैम्पस, जनकपुर कैम्पस कहिके नाइट कैम्पस जी चलै जी छलै, जी ओहिसँ हम बैचलर केली। आओर मास्टर डिग्री करऽके लेल एम्हर नहि अलझि कऽ सीधे हम काठमाण्डू सेन्ट्रल कैम्पस कीर्तिपुरसँ मास्टर डिग्री 2071 सालमे अपन मेजर इंग्लिश लऽ कऽ कम्प्लीट केलहुँ। अध्ययनेके सिलसिलामे तही टाइममे शिक्षक सेवा आयोग खुलल रहै। 69 सालके बात छै, 2069के 69के ओकर विज्ञापन भेल 69मे जी, एग्जाम भेलै 70मे, मुदा रिजल्ट भेलै आ सिफारिश भेलै 71मे। तऽ हम बागलुङ जिलामे मावि थाई भऽ कऽ 3 वर्ष 5 महीना 20 दिन, लगभग 3.5 वर्ष वएह काज केली। अंग्रेजी विषयसँ? अंग्रेजी विषयसँ वएह काज केली। तकर बादमे अपन पढ़ाइके कंटिन्यूटी, आब किछु काज रहै, मास्टर डिग्री भइए गेल रहै, अपन पढ़ाइके कंटिन्यूटी दऽ कऽ लोकसेवा तरफ करैत गेली। तऽ 74 साल पुस 28 गते हमर विद्यालय निरीक्षक शाखा अधिकृतके रूपमे सिफारिश भेल। सिफारिश भेलाके बादमे महोत्तरी जिला शिक्षा कार्यालय ओहि खासे तहि टाइममे फर्स्ट संघीयताके फर्स्ट बैच हमही सब रही विद्यालय निरीक्षकके। तऽ लगभग 2-3 महीना महोत्तरी जिला शिक्षा कार्यालयमे काज केली। तकर बाद अपने पालिका धनौजी गाउँपालिकामा एकटा खुशी लागल जे अपने गाउँ ठाउँके अफिसर हो है न, अपने गाउँ ठाउँमे सेवा करैके अवसर मिलल, बहुत खुशी लागल। मुदा अपना सोच अनुसार भऽ सके, बहुत कारण सब छै ओकर, पोलिटिकल कारण होइ जे कारण होइ, सोच अनुसार जे हमर सोच रहै एकटा नयाँ एकटा टीचिंग पेशासँ आयल आ वही क्षेत्रके मतलब एकटा प्रतिनिधि वही क्षेत्रके एकटा ऑफिसर भऽ के अयली, तऽ हमरो बहुत विचार सब रहै, बहुत अपन भीतर सब एकटा इच्छा आकांक्षा रहै जे हम अपना समाज केना करी, किछु करऽ सकली किछु नहि करऽ सकली, ओ एकटा काम करऽके क्रममे ओना होइते रहै छै। तकर बादमे 2076 असारमे समाज विकास मन्त्रालय समायोजन कर्मचारी समायोजनमे प्रदेशमे पड़लहुँ। तकर बादमे समाज विकास मन्त्रालय, समाज विकास मन्त्रालयमे लगभग 2 वर्ष ओहो काज कऽ कऽ अखन तत्काल अही 2078 भदौ 1 गतेसँ महिला बाल बालिका युवा तथा खेलकुद मन्त्रालय मध्य प्रदेश शाखा अधिकृत रूपमे कार्यरत छी। अध्ययन करऽके केहन तरीका सब अपने लिए एक कतऽसँ उत्प्रेरणा भेटलै जे हमरा लोक सेवामे हम पास कऽ जेबै, कतऽसँ ट्विस्ट भेलै लाइफ ई अध्ययनके जीवन? जी जी, बहुत नीक प्रश्न। एहिमे अध्ययनके सिलसिलामे हम ओना स्कूले लेवलसँ बहुत टफ लेवलके स्टूडेंट नहि रही, एकटा मीडियम लेवलके, मगर अध्ययन प्रतिके हमर सासो सब दिन रहिए गेल। हम मावि थाई भेलाके बावजूदो अपन अध्ययनके कंटिन्यूटी राखी तेहन किसिमके हमरा सोच आयल। आ एहन प्लेटफॉर्म तैयारी करी कि जे एकटा समाजसँ नजदीक होकर काम कर सकी, समाजके की समस्या है अपना अपना क्षेत्रके माथतके उनका सबसँ एकटा नजदीक होकर काम करऽके केहन किसिमके हम एकटा चूज करब तऽ ओहन किसिमके जे हमरा वातावरण तैयारी हेतै ओहन किसिमके अवसर प्राप्त करी, ताहि दुआरे हम लोकसेवा तरफ ध्यान दैते रहि गेली, कंटिन्यूटी रखने रहि गेली। मुदा ओकर प्रतिफलो आबि गेल, अखन हम ओहिके प्रतिफलके कारणसँ अखन अगिला तैयारी की सब भऽ रहल छै? आब अगिला तैयारीके बात पूछल जाय तऽ एना छै सर, ध्रुव सर, जखने लोक लोकसेवा जे एंट्री करै छै ने तऽ ओकर सोच एके बेर टॉप लेवल तक चलि जाइ छै कि जे भी लेवलसँ करे, आखिर खरदार लेवलसँ किया नहि करे। तऽ ओहि क्रममे हमर अगाड़ीके आगाँके तैयारी सेहो कंटिन्यू है, जारी है। आब कते तक सक्सेस होइए ओ तऽ नहि कहि सकै छी, मुदा आयोग लड़ऽमे एक तऽ समग्र रूपमे ही समाजमे व्याप्त छै जे बहुत कठिन छै आयोग लड़नाइ, लोक सेवा आयोग। एहि बातके ओहूमे अपने सबके जतऽसँ जाहि समुदायसँ छियै ओतऽ तऽ आर बेसी भारी हेतै एहि बातके। अकरा चीरऽके लेल की टिप्स देबै अपने, एहि मानसिकताके कोना चीरल जाय? जी, लोकसेवा हम अहाँके एकटा नाम सुनिते मात्र भयभीत होवऽवला चीज अखन तेहन विद्यार्थी सबमे बुझा रहल छै, मुदा ओ किछु नहि छै। हम अहाँ पढ़ाइ जे कंटिन्यूटी रखबै, माइंड कॉन्सेंट्रेट रखबै तऽ सक्सेस छै। किया तऽ हम जेना अपने बारेमे कहि रहल छी, हम मावि सेहो नाम निकालने रही बागलुङसँ, निमावि अहाँके खुला मधेसी दुनू निकालने रही। तऽ एकटा ई होइ छै कि विद्यार्थीके ई बुझऽ पड़लै कि हम अध्ययन कऽ रहल छी, हमर मेन फोकस कतऽ छै, हमरा एगो सीट प्राप्त करऽके छै, सीट प्राप्त करऽके ओहि लए हमरा की की करऽ पड़तै। एतेक एतेक जे विद्यार्थी बुझि जाय हमर सपना की है। एकटा विद्वान कहने छै जे सपना देखऽके है तऽ आँखि बन्द कऽ कऽ नहि, आँखि खोलि कऽ देखू, तेहन किसिमके सुतलमे सपना नहि देखू, ओहन किसिमके सपना राखऽ पड़लै। होइ छै समस्या सबके लाइफमे होइ छै, कतनो सम्पन्न विपन्न मीडियम कतनो रहै छै विद्यार्थी, चाहे ओकर अवस्था रहै छै, सबके समस्या होइ छै। मुदा ओहि समस्याके चिरैत एकटा हमर मेन फोकस की है ताहिपर मतलब माइंड कॉन्सेंट्रेट कऽ केंद्रित भऽ कऽ काज केंद्रित भऽ कऽ काज करऽ पड़लै। लोकसेवा पढ़ऽके टिप्स सब कहल जाय तऽ विभिन्न किसिमके, सबसँ पहिले एकटा सिलेबस, सिलेबसके बादमे सिलेबसमे की की छै, अखन बाजारमे छापि छापि किताब सब अबै छै, है ने, अनावश्यक किसिम। जेना एकटा की देखल गेलै जे अखनके प्रशिक्षार्थी सबमे एकटा समस्या जे बैंकिंगोके एग्जाम दऽ देब, खरीदारोके दऽ देब, शुभोके दऽ देब, अधिकृतोके दऽ देब आ होलसेलमे तैयारी कऽ रहल छी, एहिके दुआरे नाम कॉम्पिटिशनमे आर बेसी भारी भऽ जाइ छै कि? हँ, जेना विद्यार्थीके वएह ने कहलियै, अखन किछु किछु पोर्शन सब छै सिलेबसके जे सबमे मैच कऽ रहल छै। जेना अखने शिक्षक सेवाके छै खुलल, तऽ पहिले तऽ नहि छलैए, अखन जी के I Q सब राखि देलकै। एहिसँ आब विद्यार्थी की एकटा हेतै जे हमरा खरीदारो सेवाके किछु मतलब तैयारी भऽ रहल है कि, मगर वही पर एकटा फोकस नहि कऽ कऽ हम सबमे फॉर्म भरब तेहन किसिमके नहि फोकस कऽ कऽ तत्काल एकटामे अहाँ सेफ भऽ जाउ, एकटामे सिक्योर भऽ जाउ आ तकर बादमे जे दोसरके तैयारी करू तऽ ई नीक रहतै कि हमरा तेना बुझा रहल है। नहि तऽ अहूके तैयारी करब, 10 दिन ई किताब पढ़ली, 10 दिन ओ किताब पढ़ली, तेहन किसिमके केलासँ गजाङ कने दिक्कत भऽ सकै छै। कने दिक्कत केला माइंड कॉन्सेंट्रेट, ओकरा माइंड कॉन्सेंट्रेट नहि कहल जा सकैए। केला माइंड कॉन्सेंट्रेट अहाँ कोन पदके लागि हिट कऽ रहल छी, अहाँके भीतरी इच्छा की, जेना ऑफिसर लेवलमे बहुत होइ छै, प्रशासन होइ छै, राजस्व होइ छै, परराष्ट्र होइ छै, शिक्षाके होइ छै, अहाँ कोन, अहाँ अपना लागि कोन उपयुक्त बुझि रहल छी। नेपालमै पहिलो पटक विगत 4 वर्षदेखि अनलाइनबाट विभिन्न तयारी कक्षा सञ्चालन गर्दै आइरहेको इन्स्टिट्युट हो स्मार्ट जीके अनलाइन इन्स्टिट्युट। हामी लोकसेवा, बैंकिङ, सुरक्षा निकाय, शिक्षक सेवा लगायत विभिन्न तयारी कक्षाहरू सञ्चालन गरिरहेका छौँ। हाम्रा सेवाहरू पाठ्यक्रममा आधारित विभिन्न अनुभवी तथा दक्ष प्रशिक्षकद्वारा कक्षा सञ्चालन गरिने, हरेक दिन अनलाइनबाट परीक्षा सञ्चालन गराइने, हरेक दिन बिहान र बेलुका कक्षा लाइभ सञ्चालन हुने र रेकर्डेड भिडियोबाट पनि प्र्याक्टिस गर्न सकिने, प्र्याक्टिस ओरिएन्टेड कक्षा सञ्चालन हुने, साथै पिडिएफ नोट उपलब्ध गराइने, प्रिन्टेड मेटेरियल्सहरू पनि प्रदान गरिने, नेपाली र अङ्ग्रेजी भाषा दुवैमा नोटको पनि व्यवस्था, फेसबुक पेज र आइडीबाट निरन्तर तथा पूर्ण रूपमा फलोअप गरिने, गुगल क्लासरुमबाट होम असाइनमेन्ट प्रदान गरिने र कापी चेक गरिने। यस्ता धेरै सुविधाहरू छन् जसले तपाईलाई साँच्चीकै आफ्नो लक्ष्यमा पुग्नमा मद्दत पुग्नेछ। हामीसँग जुड्न चाहनुहुन्छ भने तल उल्लेखित नम्बरमा सम्पर्क गर्नुहोला। नाम निकाललाके बाद समाजमे अखनो देखल जाइ छै विकृतिके रूपमे अपने सबके की की कोन कोन रूपमे चुनौती करऽ पड़ै छै जखन कार्यालयमे कार्य क्षेत्रमे रहै छियै तऽ सामाजिक समस्या सबके सामना करऽ पड़ै छै या आब परिवर्तन भेल छै समय? अखनके समयमे देखल जाय तऽ ऑफिस सबमे प्राय हमरा सबके, हमरा अहाँके समाजमे बात, हमरा अहाँके कार्यालयमे अखन प्राय मधेसी फेस भेटत। मधेसी फेस भेटला कारणसँ आ ओहन किसिमके होइ छै। आ जेना दोसर जगहके आदमी रहल तऽ कनि दोसर किसिमके कनि रिस्पेक्ट केलक। हमरा अहाँके एकटा समुदायके भेला कारणसँ लोकके विशेष अपेक्षा रहै छै, हमरा अपना समुदायके फेस है, किछु हम विशेष गप राखी, विशेष सुनि देत की, है ने, तेहन किसिमके अपेक्षा रहै छै, ओ सुनऽ पड़ै छै, ओ स्वाभाविक बात छै। मुदा दोसर समुदायके फेस रहतै, हम किनको किछु मतलब निगेटिव इम्पैक्ट नहि देबऽ चाहलियै, दोसर फेस रहै छै तऽ ओहि अहाँके अपन भीतरी इच्छा जे छै ने ओ राखोमे डराइत रहै छै कि, ओके, राखोमे डराइत रहै छै, हमर सुनि देत कि नहि सुनि देत, किछु कहत कि नहि कहता हाकिम साहब, एकर रिस्पॉन्स करता कि नहि करता। मुदा अपन फेस भेला कारणसँ, अपन समाजके लोक भेला कारणसँ आदमीके अपेक्षा बेसी रहै छै, है ने, ताहि कारणसँ ठीक छै, यहाँ हम अहाँ सब अपेक्षा नहि पूरा कर सकबै, जे नीति नियम कहै से पूरा कर सकै छी, मुदा कम्तीमे सुनि तऽ देबै हुनका सबके, हुनका सबके ई तऽ हेतै जे हमरो बात सुनि देलक, काउंसलिंग कऽ सकबै या विचार दऽ सकबै कमसँ कम निश्चित रूपमे। एहि लोक सेवामे नाम निकाललाके बाद जीवनमे केहन परिवर्तन सब आबै छै? ओ तऽ स्वाभाविक बात छै। लोकसेवा की सब अनुभूति के लिए? लोकसेवामे नाम निकाललाके बाद अहाँके एकटा रिस्पेक्टके बात होइ छै, समाजमे रिस्पेक्टके बात होइ छै, दोसर जिम्मेवारीके बात होइ छै। आब जखने लोकसेवामे नाम निकाली, जखने हम सरकारी जे दिन नियुक्ति पत्र लेली ताहि दिन एकटा प्राइवेट लाइफ जकाँ नहि रहि जाइ छै, मतलब प्राइवेट प्लस पब्लिक लाइफ सेहो जीबऽ पड़ै छै। हमरा अहाँके बहुत हर जगह निगरानी रहै छै, हर जगह निगरानी, हर जगह की मतलब केला तऽ एकटा समाजके किछु मतलब अपना सबके नौकरहारी कहियौ ने, समाजके नौकरी करऽवला व्यक्ति जे ओकर लाइफ की भऽ रहल है, ओकरा लाइफमे की परिवर्तन छै, हरेक आदमी वाच कऽ रहल छै, समाज सेहो वाच, समाज सेहो वाच कऽ रहल छै। आ ओहि कारणसँ जे जेना आब हुनका सबके बाल बच्चा रहै छै तऽ ओहो सब वही ट्रैक पर लऽ जाइके, आइ किछु गलती भऽ जेतै तऽ समाज मतलब ओहिसँ जरूर किछु निगेटिव इम्पैक्ट पड़तै जे पढ़िओ लिखो कऽ एना कऽ लेलकै, है ने। तऽ ताहि दुआरे जे हमरा अहाँके हर जगह सचेत भऽ कऽ हर जगह कोन जगहमे की बोली, कोन जगह बैसी, कोन जगह उठी, तेहन किसिमके एकटा माइन्ड मेकअप करऽ पड़ै छै। ओना तऽ साथी भाइमे नहि, ओ तऽ दोसर छैहे। बात छै जी। जीवन छै, निश्चित रूपमे रंग बिरंग के बात होइ छै समाजमे। अपने के आगामी लक्ष्य केहन केहन छै? जी, आगामी लक्ष्यके बारेमे पूछल जाय तऽ वएह कहलहुँ हँ जे लोकसभामे प्रवेश करिते सबके रहै छै ऊपर पोस्ट पर ध्यान। माने हम सचिव, मुख्य जी सचिव, जी प्रमुख सचिव बनी। जी। निश्चित रूपमे बहुत बहुत शुभकामना अहूँके। अखन तैयारी करैत हेबै, हम विश्वस्त छी। आ अपना आपके समाजके दृष्टिकोणसँ कतऽ देखऽ चाहै छियै? समाजमे की परिवर्तन अयबाक चाही, खास कऽ कऽ अपना समुदायके लेल आ अपने सनके पिछड़ल समुदाय सबके लेल अपनेके की धारणा छियै? की परिवर्तन चाहै छी? की सलाह देबऽ चाहै छी सरकारके? आ सरकारेमे चूँकि एखनो अपन अपने सेहो कार्यरत छियै, बहुत रास चीज देखैत हेबै, ई खेलकूदेके बात छै, तऽ ओहि समुदायके लेल कोना कऽ एकरा जोड़बै, कोना कऽ देखबै? जी, अपना समुदायके बात कयल जाय तऽ मतलब कहियो काल बहुत दुःख लगैत रहैए जे आदमी आर्थिक सम्पन्नता भेलाके बावजूदो जे शैक्षिक सम्पन्नता नहि भऽ रहल छै। कतहु ने कतहु समाजके ई बुझनाइ जरूरी छै, समाजके ई बुझनाइ जरूरी छै कि हमरो सबके पढ़ऽ लिखऽ पड़लै। मानि लिअ एकटा सरकारी पोस्टपर एनाइ कोइ पैसा दऽ कऽ नहि आबि सकैए, एहिके लागि अध्ययन करहे पड़तै, अध्ययनके लागि कॉम्पिटिशन करहे पड़तै। जेना एखने आरक्षणके बात सब आयल छै। जी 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 आरक्षणके बात सब आयल छै, तऽ अखन किछु समय छै, आरक्षण एकटा ग्रैब करऽके किछु समय छै, है ने? ताहि दुआरे ठीक छै, हमरा अहाँके दलितेमे नाम निकालली, है ने, मधेसेमे नाम निकालली, कमती ओही समुदायके व्यक्ति तऽ आबि रहल छै, ओहूमे तऽ हम आबि सकै छी। ताहि दुआरे मेन हम एहिके बुझि रहल छी जे शिक्षाके स्तर एकटा प्लेटफॉर्म बहुते एहनो होइ। हमरा अहाँके समुदायमे पहिले छलियै जे जनकपुरके टीचर पहाड़मे छाप छापती रहै छलियै, आ पहाड़ साइडके अपना सबके जे रहै छलै कर्मचारी जे कर्मचारी छाप छापती रहै छलै। तऽ हमरा अहाँके ट्रेंडे ओहने किसिमके छलै। जब जहियासँ देखल जाय, ओना पहिले तो छलखिन हँ, पहिले तो छलैए जे जहियासँ ई समावेशी जे एलैए तहियासँ प्राय ऑफिस सबमे हम अहाँ अपन समुदायके लोक देखऽ पबै छी। एकटा पॉजिटिव पॉइंट छै, ओहिके सदुपयोग हमरो समुदाय किया नहि करैए? अपने किया नहि कऽ आरक्षण रहल के है? बात उठेलियै यऽ, पहाड़ के दलित आ मधेश के दलित, दलित तऽ दलिते कहि कऽ भेटैत हेतै, मुदा हमरा जनैत दुनूमे आकाश पतालके भिन्नता छै। तऽ एहि आरक्षणके कोन तरहे आरक्षित हेबाक चाही, खास कऽ कऽ अपने जे एकटा समुदाय पर केन्द्रित भऽ कऽ कही जे एहि समुदायके लेल एहि तरहके आरक्षण हेबाक चाही, कोना कऽ आरक्षण देल जाय एना जे आर सहज हेतै ओहि समाजके जे नीचा सटल छै उठऽमे कने सहज हेतै? जी, कतहु नहि कतहु एकटा कम्पेरेटिव बात कयल जाय तऽ हम उएह कहलहुँ हँ शुरूएमे जे 3.5 वर्ष जति हम बागलुङ रहली। बागलुङोमे ओ जे विद्यालयमे हम जे पढ़ाबि रहली, पढ़बी, ताहि विद्यालयमे मगर आ दलितके बस्ती बेसी रहै। जी किछु साइडमे रहै, किछु साइडमे बाभन क्षेत्री सब सेहो रहै, मुदा ओहिके जे लगाव देखली आ विद्यार्थीके जे देखली, हमरा अहाँके विद्यार्थीके लगाव, गार्जियनके लगाव आ टीचरके लगाव, मतलब तुलनात्मक रूपमे बहुत एहिके अपना सबके मधेशके अपना सबके समुदायके बहुत कम मतलब ओहन किसिमके रहै। ओहिके विद्यार्थीके टैलेंट से, ओहिके विद्यार्थीके अध्ययन प्रतिके चासो, ओहिके टीचरके अध्ययन प्रतिके अध्यापन प्रतिके चासो, अभिभावकके चासो एते तक रहे कि 10 to 4 गार्जियनके हमसब स्कुलमे आबि कऽ एक गोटे गार्जियनके 10 to 4 बैसबियै। अहाँके बच्चा है, अहाँ नहि केयर करबै तऽ हम अहाँ बच्चाके किया केयर करब? बच्चा तऽ अहाँके है। मुदा ओ सब सब बात बुझि कऽ एहि अबै समय दै छलै, समय दै छलै, जेकि हमरा अहाँ समुदायमे एखनो ई सब देखऽ लागि बहुत समय लगतै तेना हमरा बुझा रहल है। हेतै, कतहु कतहु हेतै, सब जगह बात हम नहि कहि सकै छी कतहु, मगर विशेष रूपमे एकटा गप कयल जाइ छै तऽ एकटा मेजोरिटीमे गप कयल जाइ छै, विशेष रूपमे मतलब ओहन किसिमके देखै छी। जहाँ तक दलितके सवालमे मधेशके दलित पहाड़के दलितके तुलना कयल जाय तऽ मधेश दलितसँ बहुत पक्षमे पहाड़के दलित अगाडि छै। जेना आरक्षणके बात कयल जाय, मतलब हर क्षेत्रमे कहलियै, शिक्षा, स्वास्थ्य, अहाँके लवाइ खवाइ, हर चीजमे ओसब कनि आगाँ छै मधेशके दलितसँ, ओसब कनि कि बहुत आगाँ छै। एकर मतलब आरक्षणमे सेहो किछु बहुत बेसी विचार करके आवश्यकता छै। एक मिनट हम कहि रहल छी सर, अखन आरक्षण पर ओना हमसब एकटा कर्मचारी भेला कारणसँ हर जगह आब ई सब तऽ पब्लिक प्लेस है। आरक्षणमे जेना अखन अपना सबके निजामती सेवा ऐन देखल जाय प्रदेश सरकारके, तऽ अहाँ एस डी जी के सस्टेनेबल डेवलपमेंट गोलमे देखियौ हर जगह मधेसी दलितके जे इंडिकेटर सब छै बहुत न्यून छै। मतलब नेपाल अधिराज्य भरिमे जे प्राय इंडिकेटर मधेसी दलितके मुसहर, चमार, डोम, दुसाद, हलखोर इनका सबके जे छै ने जे बहुत नीचा छै। तऽ आरक्षण एकटा सकारात्मक विभेद कहै छै कि आरक्षण एहि तरीकासँ लायल गेलै जे समाजके वर्गमे समाजके तह तबकामे ओकर पहुँच नहि है, समाजमे ओकर सहभागिता अथी सरकारमे ओकर चरम असमानताके हटाबऽ के लेल एकटा टूल के काज केलकै जे अहाँके सरकारमे ओकर सहभागिता नहि छै, तेहन किसिमके आरक्षण लेलकै। मुदा अपना सबके जे देखल जाय जेना एसडीजी के गोलके गप केलियै, कतहु ने कतहु एहिमे जे वही समुदाय लक्षित आरक्षण जेना मधेसी दलितके 18% केने छै, दलित कहि कऽ मधेसी दलित नहि, दलित कहि कऽ निजामती सेवा ऐनमे अपना सबके प्रदेशके दलित कहि कऽ 18% केने छै। मगर वहीमे आब तुलनात्मक प्रदेश मृत्युमे तऽ पहाड़ी दलित मधेसी दलित दुनू छै। मधेश प्रदेशमे बाइन लागल छै मधेश प्रदेशमे मधेसी दलित पहाड़ी दलित दुनू छै, मुदा इंडिकेटर देखल जाय सबसँ कम केकर छै तऽ मधेसी दलित। ताहि दुआरे अहूमे किछु मतलब मधेसी दलितके फोकस कऽ कऽ जे ऐनियावली लायल जाय तऽ किछु नीक रहतै कि हमरा जेना बुझा रहल है। आ आरक्षणके गप कहबै तऽ अखनो जे है जे सम्पन्न है वएह आदमी मतलब आरक्षणके सदुपयोग कऽ रहल है, तेना हमरा बुझा रहल है। एहिमे किछु परिमार्जन निश्चित रूपमे। अन्तमे की कहऽ चाहबै परीक्षार्थी लोकनिके आ खास कऽ कऽ समग्रमे सब गोटेके जे लोक सेवा के प्रति अपन एकटा की धारणा राखऽ चाहबै विचार? जी जी, सबसँ पहिले हम परीक्षार्थी भाइ बहिन सबमे ई कहऽ चाहै छी कि अपने सब अध्ययन करू, अध्ययन करू। जेना एकटा पहिले कहावत छलै टुप्पी कसरे पढ़नुपर्छ, तेहन किसिमके अध्ययन। अहाँ सबके एग्जामके टाइम चलि अबैए तऽ हमरा सबके की है जे मतलब एग्जाम टाइममे मात्रे पढ़ली, बाद बाँकी घुमैत रहली, तेहन नहि। जब फोकस केली तऽ ई माइंड मेकअप कऽ लिअ कि हमरा ई पद लेबऽके छै, 10 गो सीट छै तऽ एहिमे एकटा हमरो नाम रहतै, तेहन किसिमके सिलेबस लऽ कऽ सिलेबस सहित बाहरी बात सबमे नहि अलझि कऽ सिलेबसके ठैकके सिरानीमे सिलेबस राखू, किताब राखू आ नेट सर्च करू। अखन हर चीज नेटमे पाबि रहल छै, नेट सर्च करू, ओहि अनुसार ई बाहरी ओझेल सबमे नहि पड़ि कऽ मतलब पूरा फोकस भऽ कऽ माइंड कॉन्सेन्ट्रेट कऽ कऽ आयोग प्रति ध्यान दियौ, जरूर है अपने सबके सफलता हासिल हेतै। बहुत बहुत धन्यवाद आ बहुत महत्वपूर्ण समय देलखिन। ई छथिन शाखा अधिकृत युवा तथा खेलकूद शाखा के लगायतमे अखन अपन जिम्मेवारी निर्वहन कर रहल छथिन मध्य प्रदेशक महिला बाल बालिका युवा तथा खेलकूद मंत्रालयमे लक्ष्मण रामजी, तऽ हिनका बहुत बहुत धन्यवाद दैत कार्यक्रमसँ अपने सभक ध्रुव हम सेहो विदा लैत छी। जी नमस्कार। नेपालमै पहिलो पटक विगत 4 वर्षदेखि अनलाइनबाट विभिन्न तयारी कक्षा सञ्चालन गर्दै आइरहेको इन्स्टिट्युट हो स्मार्ट जीके अनलाइन इन्स्टिट्युट। हामी लोकसेवा, बैंकिङ, सुरक्षा निकाय, शिक्षक सेवा लगायत विभिन्न तयारी कक्षाहरू सञ्चालन गरिरहेका छौँ। हाम्रा सेवाहरू पाठ्यक्रममा आधारित विभिन्न अनुभवी तथा दक्ष प्रशिक्षकद्वारा कक्षा सञ्चालन गरिने, हरेक दिन अनलाइनबाट परीक्षा सञ्चालन गराइने, हरेक दिन बिहान र बेलुका कक्षा लाइभ सञ्चालन हुने र रेकर्डेड भिडियोबाट पनि प्र्याक्टिस गर्न सकिने, प्र्याक्टिस ओरिएन्टेड कक्षा सञ्चालन हुने, साथै पिडिएफ नोट उपलब्ध गराइने, प्रिन्टेड मेटेरियल्सहरू पनि प्रदान गरिने, नेपाली र अङ्ग्रेजी भाषा दुवैमा नोटको पनि व्यवस्था, फेसबुक पेज र आइडीबाट निरन्तर तथा पूर्ण रूपमा फलोअप गरिने, गुगल क्लासरुमबाट होम असाइनमेन्ट प्रदान गरिने र कापी चेक गरिने। यस्ता धेरै सुविधाहरू छन् जसले तपाईलाई साँच्चीकै आफ्नो लक्ष्यमा पुग्नमा मद्दत पुग्नेछ। हामीसँग जुड्न चाहनुहुन्छ भने तल उल्लेखित नम्बरमा सम्पर्क गर्नुहोला।